1 2। जाय वाला छी और देख लियौ हमर तैयारी एतऽ से शुरू भऽ रहल छै और अहाँ सबके अपन हम फील शेयर करब जे केहन की हम फील कऽ रहल छी। बहुत हॉरफिक फील कऽ रहल छी। कैमरा हमरे संगे जायत। दोसर बात ई जे ई जे छै से अहाँके 15 सेकेंडमे हमरा एतऽसँ लऽ कऽ ओतऽ तक छोड़ता। 350 टकाके टिकट छै और सब गोटा छी। ओतऽसँ फेर हम वापिस आयब और एना कऽ कऽ जे छै से जेबै। चेन हमर एतऽसँ बन्द अछि ताकि जे छै से किछु गिरे नहि। ठीक छै, कोनो बात नहि, गिरतै। एक सेकेंड, ई पर्स पर्स राखि लिअ अहाँ। पर्स में चेन लगा दियौ ने, कोनो दिक्कत नहीं छै। जे का चेन छै तै का चेन लगा दियौ। कुछ नहीं निकलता। हाँ, नहीं गिरता है ना? कुछ नहीं गिरेगा। ना नहीं, जी गिरेगा तो जाएगा। गिर जाएगा, नीचे से ढूंढना जा। कुछ नहीं गिरने वाला है। ठीक छै, मजा आबऽ वाला छै। देखियौ आबि गेलै और आब आब हमरा लग कैमरा आबि रहल है और दोसर कैमरा एकटा और हैत जे अहाँके हम देखायब जे कोना कऽ हम जेबै। और गहराई छै, देख सकै छियै हजारो फीट ऊपर हमसब छी एखन और हजारो फीट ऊपर जे छै से ई जिप लाइन के माध्यम से हमरा भेजे के तैयारी कयल जा रहल छै। ई ई भाई साहब, ई सब ई भाई साहब जे छै से सुनि रहल छथिन हमर बकतूती। हाँ हाँ, और आगे आओ, आगे और। हाँ, ठीक है, ठीक है। और देख सकै छियै। पंजे ऊपर कर लो थोड़ा। क्या करना है? पंजे करो ऊपर। ठीक है, देखियो हैंग कर देल जा रहल छै। छोड़ने से पहले बता देंगे, रुक जाइए। और साइड से बांधि देल गेलैए। डर तऽ छै लेकिन एक्साइटमेंट छै। जिंदगी में फ्रंट कैमरा ऑन करवाते हैं। बैक कैमरा देख के मोबाइल जोर से पकड़ लीजिए। मोबाइल के जोर से पकड़े के लिए कह देल गेलै। तो वो जोर से देखिए, हाथ से फिसल जाए। दोनों हाथ से पकड़ने रहो मोबाइल के और उड़ जाओ। 1 2 3 एंड गो। आप तो अपना फोन लाओ। अच्छा, आसान करने से। ला पकड़ो, हमारे वाला फोन। जो 15 वाला फोन बढ़िया बता ना, 20 लाख। नहीं, फ्रंट कैमरा। केहन महसूस भऽ रहल है? बहुत बढ़िया, बहुत नीक। एको रत्ती डरो नहीं भेल। हम सोचे छलहुँ कनी डर भर हुए, लेकिन डर भेबे नहीं कयल। भाई थोड़ा हिंदी में बोलो यार, हमें भी तो समझ नहीं आती। अरे मैं सोचा था बहुत डर लगेगा, लेकिन डर लगा ही नहीं। नहीं, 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 नहीं। चलिए, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका।